जे गोल छै और जे गोल और सेट करने छै, केना तक पहुंचलखिन, तऽ पूरा कहानी भाईजी से खुद सुनबै। लेकिन एकटा छोट छिन परिचय जे छै हमहूँ दऽ दी, कियाकि भाईजी के परिचय जे छै किछु सेकेंड या किछु मिनट में नहि दऽ सकै, हिनकर अचीवमेंट एतेक ज्यादा छै, ओहिके लेल बहुत टाइम चाही। लेकिन इन शॉर्ट हम इनका एकटा मतलब परिचय दऽ दै छी भाईजी के। भाईजी बॉटनी ऑनर्स स्नातक यानी ग्रेजुएशन जकरा कहै छै केलखिन, ओहिके doctor B R Ambedkar university Agra से एम एस सी के डिग्री लेलियै अहाँ। ओहिके बाद अन्ना यूनिवर्सिटी 2002 में एम टेक अहाँ केलियै। आफ्टर that अहाँके counselling for certificate and industrial research के लेल सेहो ऑफर आयल छलै, बट अहाँ जे छै जॉन वॉल्फ गैंग गोथे यूनिवर्सिटी फ्रैंकफर्ट जर्मनी से, ठीक छै, अहाँ न्यूरोलॉजी में पी एच डी करना उचित समझलियै, जबकि दोसर ऑप्शन के छोड़ि कऽ। तऽ भाईजी ई अहाँके छोट छिन इंट्रोडक्शन छलै, बाकी बहुत सारा चीज बात करबै। लेकिन भाईजी हम चाहै छी एक बेर अहाँके जे बेसिक मिथिला के परिचय छै अहाँ मिथिलावासी के दियौ। धन्यवाद कुंदन, हमरा अहाँ अपन नानी के मंच पर इन्वाइट करै लए, और की कहै छै ई हमर सौभाग्य छै कि हम अहाँ सब गोटासँ एहिठाम बैसल बैसल जे छै मिथिलावासीसँ कॉन्टैक्टमे भऽ रहल छियै। आओर आइ काल्हि जे छै टेक्नोलॉजी जे छै से ततेक आगू भऽ गेलै हँ, पहिले तऽ लोक सबके बात करैमे टाइम लागै छलै, प्लानिंग करऽ पड़ै छलै, आइ काल्हि तऽ इजिली भऽ सकै छै। तऽ सब मिथिलावासीके प्रणाम हमरा तरफसँ। आओर हमर जे परिचय भेल, हमर नाम भेल संतोष मिश्र, आओर हम जे छै हमर ग्राम भेल चौगमा, अहाँके जे दरभंगा डिस्ट्रिक्टमे आबै छै। हमर पिताजीके नाम भेल श्री महंत मिश्रा, ओ दिल्ली पुलिसमे ऑफिसर रिटायर भेलखिन हँ, आओर की कहै छै हुनका जे छै दिल्ली पुलिस मेडलसँ सम्मानित करल कयल जायल छलै 1994मे कि 1996मे, हम माफी चाहै छी हमरा ईयर याद नहि यऽ। आओर की कहै छै तऽ हमर जे छै जन्म स्थान अहाँके चौकमा भेल। फेर हमर पिताजी जेना हम कहलहुँ कि दिल्ली पुलिसमे छलखिन, तऽ ओ दिल्लीमे छलखिन, तऽ पूरा फैमिली जे छै से दिल्लीएमे ग्रो भेलै। तऽ हमर छोट भाय विजय, हमर एगो बड़की बहिन छथिन, हुनकर जे हस्बैंड छै सेहो आर्मीमे छै, तऽ पूरा फैमिली जे छै से देश लए काज केलकै। तऽ हमसब दिल्लीएमे मतलब बढ़ल गेलियै, लाइक बढ़लियै आओर पढ़लियै ओहिठुम। लेकिन जे छै चौगमासँ हमेशा जे छै कनेक्टेड छलियै, कोनो टाइम एहन नहि छलै, कोनो साल एहन नहि छलै जे हमसब गाँव नहि जाइ छलियै। आओर गाँवमे जे छै गाँवके सब गोटासँ मुलाकात भेनाइ, लाइक किछु किछु चीज जे छै हमरा जे याद यऽ जे हम गाँवके आइ तक नहि बिसरलियै हँ। आओर हमरा जे छै अगर कखनो मौका भेटैए तऽ हम ओहिसँ जरूर कनेक्ट होइ छियै। तऽ या तऽ ई हमर परिचय भेल। गाँव बतेलहुँ हम, बेनीपुर शाखा छियै, आओर बहेरा जे छै हमर सबके थाना भेल। से हमर अहाँके परिचय भेल, लाइक जे मिथिलासँ जे हमर जे जे जुड़ाव छै, हमर जे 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 लिंक छै से हम अहाँके बतेलहुँ। किछो अगर छुटि गेल हैत तऽ अहाँ हमरासँ पूछि सकै छी आओर हम जरूर अहाँके बतायब। भाईजी अहाँके जे ई जे मतलब परिचय देखलियै सुनलियै हम, एहिसँ कखनो नहि लागि रहल छै अहाँके जे बेसिक एजुकेशनसँ लऽ कऽ बेसिकली जतेक अहाँ बतेलियै, जतऽसँ अहाँ जर्नी करलियै, एहिसँ एकटा चीज लागि रहल छै मिथिलाके अहाँ दिलसँ बसेने छियै, ताहि दुआरे अहाँ मिथिला रत्नसँ सेहो सम्मानित छियै। आओर भाईजी जेना यूएसए मे बैसै छियै तऽ अहाँके मिथिला केना देखाइ दै छै? कियाकि यूएसए जे छै एकटा बहुत ही डेवलप कंट्री छै, वर्ल्ड के सबसे ज्यादा डेवलप छै, और हम सब डेवलपिंग कंट्री छै, जाहिमे बिहार जे छै ऑलरेडी अखन बहुत ही मतलब पिछड़ल छै बहुत चीज मे, ओतऽ से अहाँके मिथिला केना देखाइ दैया भाईजी? हमरा मिथिला एहिठामसँ ओनाही देखाइ दै छै जेना हमरा यूएस मे लोग दिखाई दै छै, कियाकि मिथिला जे छै लोक से बनल छै, यूएस छै से लोक से बनल छै, तऽ पूरा जगह जे छै से इंसान छै, बुझलियै? तऽ इंसानमे कोनो अन्तर नहि छै, इंसान सब जगह एक छै, सब गलत गलती करै छै, सब ठीक काज करै छै, एक दोसरके हेल्प करै छै। तऽ से अगर अगर अहाँ देखबै ओहि हिसाबसँ जे छै मिथिला कोनो अन्तर नहि छै। हम ई तऽ कंट्री लेवल पर लोक कहै छै कि अच्छा ई डेवलप छै, ई डेवलपिंग कंट्री छै, बट ओहिमे जे छै इंसाने रहै छै, तऽ मिथिलोमे इंसाने रहै छै। तऽ हमरा लए जे छै जे अहाँ यूएस मे बैसल छियै, चाहे अहाँ की कहै छै गाँवमे छियै, चाहे अहाँ दिल्लीमे छियै, चाहे अहाँ मुम्बईमे रहबै, अहाँ इंसान रहबै। तऽ से हमर जे छै से ई जे छै जे जे हम जे हमर पिताश्री जे छथिन आओर हमर जे बाबा छलखिन, हुनकर जे विचार छै से इएह छलै जे हमरा सबके एनरूट भेलै, मतलब कि हमसब हुनका सबसँ लेलियै, हुनका सबसँ देखलियै। तऽ ई जे छै ई ई अहाँके एगो रास्ता छै। हमसब सब इंसान एजुकेशन जाइ छै, अलग अलग रास्तासँ जाइ छै, बट सबके डेस्टिनेशन एके होइ छै, बुझलियै? आओर ओ जे डेस्टिनेशन छै, एगो नीक इंसान बनि कऽ रहू, आओर एगो नीक इंसान जे इंसान जे अहाँ सब गोटाके हेल्प कऽ सकै आओर सब गोटा तक जे जकर ओकर बसमे जतेक होइ, बुझलियै ने? जेना कतेक बेर एना होइ छै, अहाँ हेल्प करै छियै, लेकिन लेकिन अहाँके लाइक ओ रीचमे नहि पहुँच सकै छै। तऽ हमरा हिसाबसँ जे छै मिथिलावासी हमरा हिसाबसँ ओनाही छै जेना हम यूएसमे अपन कलीगके साथ काज करै छियै या हमर यूएसमे दोस्त सब छै, आओर अहियोठाम बहुत बहुते रास जे छै मिथिला सब लोक सब छै। लाइक ओना नहि जेनाकि अहाँ गाँवमे हम चलि जेबै आओर गाँवमे हर हर दोसर इंसान जे छै मिथिला बाजै छै, एहिठाम अहाँके ढूँढऽ पड़ै छै। लाइक you know केओ कतहु टकरा गेलहुँ आओर अगर भेटल तऽ एतेक खुशी होइ छै, तऽ ओकर ओकर लाइक ओकर वर्णन नहि कयल जा सकै छै शब्दमे, किएकि अहाँ अहाँ बुझै छियै, ओह अच्छा, अहाँ एहि गाँवसँ छियै। हमरा जेना हम एन I H मे छलियै तऽ एन I H मे हमरा 2 टा जे छै मिथिलावासी भेटल। तऽ जेना जखन मिथिला जे जे आवाज सुनलियै, ओहिसँ जे जे फीलिंग आबै छै से एगो डिफरेंटे फीलिंग होइ छै। तऽ मिथिला जे छै से एगो जगह नहि छै, ओ जे छै ओ अहाँके दिलमे छै। जे जतऽसँ आबै छै ओकरा दिलमे ओ चीज रहै छै जे ओकरा कहल जाइ छै रूट। जे रूट जे छै से अहाँके जे छै कखनो नहि जायत। इंसान चलि जेतै, बट रूट जे छै से उएह रहतै। तऽ हमरा बहुत प्राउड यऽ कि हम मिथिलासँ छियै आओर की कहै छै आओर एकर बहुत खुशी यऽ आओर एकरा हम बहुत गर्वसँ अहियोठाम कहै छियै। लाइक हम अहियोठाम अगर हमरा अगर मौका, हम दिल्लीमे, जेना हम कहलहुँ कि हम दिल्लीमे पढ़ल छियै, दिल्लीमे बढ़ल छियै, लेकिन हमर जे छै जे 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 विचार ई छै कि अहाँ स्टिल कतहु रहबै, कनेक्ट अहाँ मिथिलासँ रहबै। सब हमरा ओकर बहुत की कहै छै ओकर प्राउड यऽ हमरा अपना। लाइक हम बहुत प्राउड फील करै छियै, बहुत की कहै छै ब्लेस्ड फील करै छियै कि हम मिथिलासँ जे छै से हमर जन्म भेल। जी भाईजी, अहाँ अहाँ जे हिसाब से कहलियै, ठीक छै, कि आदमी कतौ रहे, ठीक छै, वर्ल्ड के कोनो कोना मे रहे, जतऽ से बिलोंग करै छै ओकर हार्ट मे रहै छै, दिल मे रहै छै। और ई दिल अहाँके भाईजी हम देखलहुँ, ठीक छै, कियाकि जखन हम अहाँसँ मतलब बातचीत के एक बेर अहाँके प्रपोजल देलहुँ कि भाईजी, अहाँ एक बेर पेज पर अबियौ, अहाँ मिथिला के लेल तैयार भऽ गेलियै, ठीक छै, और अहाँके एते बिजी शेड्यूल छै। और हम पूरा मिथिलावासी के बता दियनि कि भाईजी के तऽ मॉर्निंग छै, यानी भाईजी के 9:30 बाजि रहल छै, तऽ अपना से 8 बजे राति के छियै। तऽ भाईजी भोरे भोर मिथिलावासी से बात करे के लेल और मतलब नानी के कहानी पेज के माध्यम से मिथिलावासी के मतलब अपन सोच और अपन जे अचीवमेंट छै और मिथिला में की चीज दिक्कत छै, केना ओकर डेवलपमेंट हेतै, ओहिके लेल भाईजी टाइम देबे के लेल भाईजी फेर से एक धन्यवाद कऽ रहल छी अहाँके। तऽ भाईजी, किछु किछु अखन जे हम देखलियै हँ कि भाईजी अहाँके बारे में हमरा पता लागल कि अहाँ ईचिंग और पेन के ऊपर सेहो रिसर्च करने छलियै। भाईजी, कोई के बारे में कनि डिटेल से बतेबतियै? बिल्कुल। तऽ हमर जे छै रिसर्चके जे जर्नी जे छै से स्टार्ट भेलै अहाँके, हम इच और पेन पर आयब, बट हम कने ओकर बैकग्राउंड दऽ दै छियै केना हम इच और पेन जे छै रिसर्चके हमर इंटरेस्ट बनल आओर जे छै से इंटरेस्ट जे छै से आगू आब की कहै छै आओर बनल रहतै। तऽ हमर रिसर्च जर्नी स्टार्ट भेलै, हम दिल्लीसँ बॉटनी जखन केलियै तऽ बॉटनी करैके बाद जे छै हमर हमर दादीजीके देहान्त भऽ गेलै। तऽ देहान्त भऽ गेलै तऽ हमरा सबके गाँव जाय पड़लै आओर गाँव गेलियै आओर फेर जखन ओहिठामसँ वापस एलियै, एगो शौक छलै, कियाकि हम दादीसँ, अपना दादीसँ, दादासँ बहुत जे छै कनेक्टेड छलियै, तऽ ई शौक छलै। तऽ आब वापस आबैके बाद भेलै कि कि जे छै एक साल जे छै हमर चलि निकलि गेलै, मतलब किछु नहि कऽ पेलियै। तऽ ओकर बाद फेर हम दोबारासँ, कहै छै ने कि अहाँ अपन अथीमे कनेक्ट होइ छियै, कि दोबारासँ एग्जाम दै छियै। एग्जाम देलियै, फेर एडमिशन भेलै, तऽ एगो पी जी डिप्लोमामे हमरा एडमिशन भेलै जे अन्ना यूनिवर्सिटी जे छै दिल्लीमे, ओकरा ओहिमे Not Anna university, Venkateswara university जे छै, कॉलेज छै दिल्लीमे, तऽ ओहिमे एडमिशन भेलै। तऽ पोस्ट ग्रेजुएट डिप्लोमा छलै, तऽ हम ओ करै छलियै। बट ओहि दौरान हमरा जे छलै मास्टर्समे लाइक जे छै आगरामे एडमिशन भऽ गेलै ओहिमे। तऽ हम चलि गेलियै आगरा आओर आगरा गेलियै। ई पहिल बेर छलै हम अपना घरसँ माताजी के, पिताजी के छोड़ि कऽ, भाय सबके छोड़ि। भाई, एक सेकंड इंटरप्ट करब अहाँके। बिल्कुल। जहन अहाँ आगरा, अहाँके जेना अहाँ यूएसए से छियै अखन, ठीक छै, और ऑलरेडी अहाँ अपन जर्नी बता रहल छियै, लेकिन एकटा हमरा कहानी पता चलल कि जहन अहाँ फर्स्ट टाइम आगरा जाय वाला छलियै, ठीक छै, ओतऽ से अहाँ वापस आबि गेलियै कि हम घर छोड़ि कऽ नहि जेबै। आ भाईजी, की एहन सिचुएशन बनलै कि भाईजी घर छोड़े के तऽ छोड़ू, अहाँ सात समुद्र पार पहुँच के यूएसए में अपन आपके स्टेबल करलियै? हँ, तऽ ई बहुत इंटरेस्टिंग अथी छलै, दौरान छलै, दौरा लाइक जे हमर लाइफके लाइफ टर्निंग इवेंट कहल जा सकै छै एकरा, कि हम गेलियै आओर किछु दिनके बाद वापस आबि गेलियै। आगरा गेलियै, ताजमहल, हम दिल्लीमे छलियै लेकिन कखनो ताजमहल नहि देखने छलियै। 2 वीकके बाद ताजमहल घुमि कऽ वापस आबि गेलियै। वापस एलियै तऽ जे हमर छोट भाय छै, लेकिन ओ हमरासँ, लेकिन जे छै ओ हमरा जे छै बड़का भाय जकाँ हमरा बिल्कुल ट्रीट करै छै। ओ ओ हमरा हर चीज जे छै अहाँके जे बतायत। ओकर बाद जे छै जेना जेना नानीके कहानी होइ छै ने, जे नानी अहाँ एक्सपीरियंस अहाँके बताबैए, करेक्ट, कि जे छै नाना नानी जे छै अहाँके जे अथी छै ओहिसँ ओहि तऽ ओ अहाँ एक्सपीरियंस सुनै छियै। तऽ तेनाही जे हमर छोटका भाय छै, ओकर एक्सपीरियंस जे छै से कमालके एक्सपीरियंस छै ओकर। तऽ ओ हम एलियै, वापस आबि गेलियै घर छोड़ि। हम कहलियै, हम नहि जायब अब, हमरा ई घर तोरा सबके छोड़ि कऽ हम बाहर नहि रहि सकै छियै। तऽ कहलकै कि नहि, ई तोहर अथी छियौ, रास्ता छियौ, ई तोहर सपना छियौ। कियाकि ओ शायद हम अपन सपना बिसरि गेल छलियै, बट ओकरा हमरा सपना याद छलै। तऽ ओ हमरा याद दिएलकै कि ई तोहर सपना छियौ, तोरा आगू करैके तोरा आ तू देखने जे छलही बचपनमे। तऽ से जे छै ओकर जे छै, आओर ओ ई हमरा ई कहलकै कि हम एहिठाम छियै, तू चिन्ता नहि करी। ई ओकरा जे हम जेना कहलियै ने कि हमर हमसब देखलियै अपना माताके, अपना पिताजीके, माँके, कि अपना अपना पेरेंट्सके कखनो छोड़लखिन नहि। तऽ जे छै पेरेंट्सके साथ जे छै हुनकर जे लगाव छलै से हमेशा छलै। तऽ से चीज जे छै शायद हमसब ओ हमहूँ सब जेनेटिक लेलियै ओकरा। हमरा बहुत प्राउड यऽ हमरा दुनू गोटाके। तऽ ओ हमरा शायद ओ ओ हमरा अथी छलै कि हम अपना माय पिताजीके छोड़ि कऽ जेबै तऽ फेर बाहरे रहि जेबै, बुझलियै? लेकिन ओ हमरा कहलकै कि हम छियै एहिठुम, हम एज अ ब्रदर जे छै। ताहि दुआरे कहल जाइ छै कि सिबलिंगके जे छै ओकर अपन एगो इम्पोर्टेंस होइ छै। ओ कहलकै, हम छियै ओहिठुम, तू चिन्ता नहि करी कोनो चीजके। आओर ओहि दिनके बात छै आओर आइके बात छै, ओ जे छै हमेशा माँ पिताके, हमर माताजीके साथ, पिताजीके साथ छलै। आओर जे हमरा जे छै ओ सपोर्ट भेटै छै हमरा, तऽ हम बाहर एलहुँ। ओ ओ जे छै कहल ई कहल जा सकै छै कि ओ अपना जे छै, हम ई जरूर कहब कि एज ए छोटका भाय ओ जे छै भाई, बात से एकटा आओर चीज भेलै कि मिथिलामे एकटा संस्कार छै कि अपना सब भाय भाय मिल कऽ आगू बढ़ै छियै, ठीक छै? आओर अहाँके जर्नी से हम बता दी, हमहूँ सब चारि भाई छियै और हम दू भाई फ्रंट से, हम बड़का जी पूरा पाछू सपोर्ट करै, हमसब बिजनेस रन कऽ रहल छियै। और इएह बॉन्डिंग जे छै हमरा सबके आगू बढ़बै मे हेल्प कऽ रहल छै। अहूँके सक्सेस के पाछू ओ ब्रदर वाला बॉन्डिंग छलै और हमहूँ सब किछु कऽ पाबि रहल छी सिर्फ ई बॉन्डिंग के वजह से। तऽ भाईजी, अहाँके ई जे स्टोरी जे अखन तक सुनलियै, हमर दिल के लगै छै कि हम अपन जर्नी जी रहल छी। बिल्कुल, ई बहुत बहुते रास मिथिलावासी जे छै एहन तरहके जिन्दगी जी रहल हेतै आओर रहल छै, ओकरा प्राउडो होइत छै, कियाकि कतेक बेर इंसानके मौका नहि भेटै छै कि एकरा बतायल जाय अपना भायमे। कतेक बेर अपने हमसब लाइक टेकन फॉर ग्रांटेड दै छियै कि चीज जे छै अपने आप चलै छै, सब सपोर्ट करै छै। लेकिन बतेनाइ बहुत जरूरी छै, अपना पेरेंट्सके बतेनाइ बहुत जरूरी छै, अपना भायके, आपके लाइफमे जे अहाँके फैमिली मेम्बर जे यऽ टोटल, ओहि फैमिली मेम्बरमे अहाँके वाइफ भेल, अहाँके सिस्टर भेल, सब चीज जे छै ओकरे सपोर्टसँ जे छै अहाँ आगू बढ़ै छियै। आओर भाय भाय बहिन तऽ रिश्ता एहन छै जेकि अहाँ की कहै छै छोटसँ जे छै नर्चर करै छियै, बुझलियै? एक साथ बढ़ै छियै, एक साथ देखै छियै, लड़ै छियै, आपसमे लड़बो करै छियै, फेर आपसमे फेर सुलहो भऽ जाइ छै, फेर ओ आगू बढ़ै छै। तऽ ओ जे छै जे ओ जे ई जे छै ने, ई अहाँके जे छै अहाँके बहुत बड़का जे छै संस्कार छै, जे हमरा लागैए कि जे जे हर इंसानके जे छै स्ट्रॉन्ग बनाबै छै। जी भाईजी, एक्चुअली कनि आवाज जे कनि कम अबै छलै, that's why कनि गैप भऽ जाइ छै। तऽ भाईजी, एकटा चीज हम कहऽ चाहै छी कि कि अहाँके बॉन्डिंग और अहाँके जे छै जर्नी, ठीक छै, जे आदमी आगरा से तक जाय के लेल नहि तैयार छलखिन ओ आदमी यूएसए में सेटल छथिन। आदमी यदि ई नहि छै कोनो टाइम नहि छै जिंदगी के, यदि जखन अहाँ जागि जाउ तखने सवेरा छै, अहाँके बात से तऽ इएह पता चलि रहल छै। यदि आदमी जखन ठानि लेतै, चाहे ककरो कन्विंस करला पर या खुद अंदर से आबि जाय, तऽ अहाँके जर्नी देख कऽ तऽ ई बहुत नीक लागल। भाई अहाँके बारे में किछु किछु और हम बता दी कि भाईजी अहाँ जे छै न्यूरो साइंस के क्षेत्र में महत्वपूर्ण शोध के लिए, जे अखन हम ऑलरेडी मिथिलावासी बतेलिए है, और दर्जनों साइंटिफिक रिपोर्ट विश्व के प्रतिष्ठित जर्नल में अहाँके प्रकाशित ऑलरेडी भऽ चुकल छै। और अहाँ द्वारा इचिंग यानी खुजलाहट के क्षेत्र में महत्वपूर्ण खोज जे अहाँके जस्ट हम स्टार्ट में बतेने छलहुँ कयल गेल छै। और अहाँके भाईजी अमेरिका, जापान, जर्मनी, इंडिया में कतेक रास प्रतिष्ठित सम्मान सेहो भेटल अछि। तऽ भाईजी एहि के बारे में किछु बतेबियौ, एहि सबसे किछु रिलेटेड बात पूरा मिथिलावासी के बतेबियौ। बिल्कुल, कोनो हम माफी चाहै छी, हम अहाँके क्वेश्चनके जवाब नहि दऽ पेलहुँ पहिले, कि जखन अहाँ हमरा इच और पेन के रिसर्च के बारेमे पुछलहुँ तऽ बात शायद कोनो दोसरे डायरेक्शनमे चलि गेलै। तऽ जे इच इचके जे रिसर्च जे छै, इचिंग जकरा खुजलाहट कहल जाइ छै, जे छै अहाँके ओना अगर ओकर देखल जाय तऽ ओकर जे ओरिजिन छलै से एहि दुआरे छलै कि कोनो तरहके एलर्जी जे होइ छै बॉडी पर, लाइक you know मच्छर बैसला या कोनो तरहके जे डर्ट जे छै स्किन पर बैसलहुँ, ओकरा रिमूव करै लए होइ छै बेसिकली अहाँ। लेकिन बहुते रास एहन प्रॉब्लम छै जेनाकि अहाँके मानसिक बीमारी छै, कते रास तरहके जे न्यूरोलॉजिकल लाइक इश्यूज जे होइ छै ओहिमे जे छै क्रॉनिक इच जे छै से बहुत बड़का प्रॉब्लम छै। तऽ क्रॉनिक इच जे होइ छै, क्रॉनिकके मतलब भेल एकसँ एकरा हम कने बहुत संक्षेपमे कहब कि क्रॉनिक इच जे बहुत लम्बा समय तक रहि जायत, तऽ जाहिसँ की होइ छै कि अहाँ जे इंसान जे छै दिन आओर राति जे छै से कोनो एक स्पेसिफिक एरियाके जे छै खुजलाइत रहै छै। तऽ ओहिसँ की होइ छै जे अहाँके जे सिस्टम छै हील अपने होइ छै, करेक्ट? कियाकि अगर घाव भऽ गेल तऽ घावके आसपास लोक खुजाइ छै। आब की होइ छै जखन अहाँ घाव छै अगर आसपास खुजेबै तऽ ओ जे छै हील नहि हेतै, किया ओकरा टाइम लागतै, अहाँ ओकरा ऑल हमेशा एक्टिवेट कऽ रहल छी ओहि एरियाके। तऽ ताहि दुआरे जे छै ओकरा रोकनाइ जे छै बहुत जरूरी छै। दोसर चीज प्रॉब्लम ई भऽ जाइ छै खुजलाहटके वजहसँ इंसान रातिमे सुति नहि पाबै छै कतेक बेर, तऽ लाइक कहै छै ने साउंड स्लीप, अगर अहाँ 4-5 घंटा 6 घंटा बिल्कुल साउंड नहि सुतबै तऽ जे भोरमे जे छै फ्रेश नहि उठबै। आब ई मानि कऽ चलियौ ई अहाँके 6 महीना या 1 साल तक एनाही अगर हेतै तऽ की हेतै कि अहाँ जे छै लाइक जे दोसर जे प्रॉब्लम होइ छै से स्टार्ट भऽ जाइ छै, जेनाकि अगर कम सुतैसँ डिप्रेशन हुअ लागल या कोनो आओर तरहके प्रॉब्लम भऽ लगै छै। तऽ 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 हमर जे छै तऽ हमर जे हम जे रिसर्च हमर स्टार्ट भेलै से हमर भेलै, हम पहिले रिसर्चके जे पी एच डी हम कऽ रहल छलियै तऽ पी एच डी मे हमर रिसर्च छलै एडल्ट न्यूरोजेनेसिस। तऽ एडल्ट न्यूरोजेनेसिसमे हम आओर हमर वाइफ जे छै दुनू गोटा जे छै नया जे जे न्यूरॉन जे छै केना बनै छै, कियाकि ओकर बहुत इम्पोर्टेंट छै। कियाकि आइ काल्हि अहाँ सुनने हेबै अल्जाइमर डिजीज छै, लाइक you know Alzheimer, जाहिमे इंसान जे छै जखन लाइक एक किछु एजके बाद जे छै ओकर मेमोरी लॉस भऽ जाइ छै। तऽ मेमोरी लॉसमे की होइ छै कि नया न्यूरॉन नहि बनै छै। तऽ न्यूरॉन पूरा बॉडीमे उएह एगो सेल छै जे एक बेर जे बनि गेलै ओकर बाद दोबारा नहि बनै छै। ओ अगर मरि गेलै, ओ सेल्स जखन खतम भऽ जाइ छै तऽ ओकरा केओ रिप्लेस नहि कऽ पाबै छै। आब जेना हाथमे चोट लागि गेलै, हाथमे चोट लागि गेलै, ओ देखबै घाव भरि जाइ छै, करेक्ट? लेकिन जे ब्रेनमे जे न्यूरॉन जे छै ओ ओकर डैमेज भऽ गेलै ओ नहि भरै छै, ओहिसँ की परमानेंट लॉस भऽ जाइ छै। तऽ हमसभ ओ रिसर्च करै छलियै। फेर ओकर बाद जे छै जखन हमसभ ई जर्मनीमे छलै, हमरा सबके फेलोशिप भेटल छलै जर्मनीमे पी एच डी करै लए, तऽ ओ जखन खतम केलियै हम यू एस एलियै तऽ यू एस मे स्कॉलरशिप भेटलै। तऽ यू एस मे जखन एलियै तऽ ओहिठाम जे छै जखन हमसभ रिसर्च करै छलियै सेम प्रोसेसमे छलियै, बट हमर माँके जे छै से हुनका जे छै ऑस्टियोआर्थराइटिस लाइक not ओहि टाइम तऽ रिकग्नाइज नहि भेल छलै, बट ओहि टाइम इंसान लाइक एखन जे छै ओकरा घुटनाके पेन कहल जाइ छै, घुटनामे जे दर्द होइ छै, तऽ हुनका ई छलै। तऽ पिछला 10-15 सालसँ जे हमर माँ छथिन से जे छै ओ दर्दके छुपा कऽ सब काज करै छथिन रेगुलर, बिल्कुल एकदम। हुनका हुनका देख कऽ नहि अहाँ कहबै कि हुनका पेन छै, बुझलियै? तऽ तेना कऽ, लेकिन एज ए घर लाइक अहाँ सब जे घरमे सब गोटा रहै छै हुनका तऽ पता रहै छै, हुनका से कोनो चीज तऽ छुपै नहि छै। तऽ हम देखलियै ओ, तऽ हमर जे रुचि भेलै ओहिसँ हम रुचि चेंज केलियै जखन हम, कियाकि पी एच डी के बाद जखन अहाँ नेक्स्ट स्टेप जाइ छी जकरा पोस्ट डॉक कहल जाइ छै, ओहिमे की होइ छै अहाँ अपन एगो अपन रिसर्च जे छै इंट्रेस्ट जे छै से ओहिपर काज कऽ सकै छियै, ताकि अहाँके ट्रेनिंग ऑलरेडी भेट गेल हँ, नाउ ओहि ट्रेनिंगके बेस पर अहाँ जे छै कोनो नया रिसर्च स्टार्ट कऽ सकै छियै। तऽ ई हमरा लए एगो बेस्ट फेज छलै जाहिमे हम ट्रांजिशन कऽ सकै छलियै। ओही टाइममे लकली जे छै जे नेशनल इंस्टीट्यूट ऑफ हेल्थ छै यू एस के सबसँ बड़का फंडिंग एजेंसी छै, लाइक फेडरल गवर्नमेंट एजेंसी छै, ओहिमे एगो जे साइंटिस्ट छलखिन हुनकर नाम छै डॉक्टर मार्क हून। तऽ ओ जे छै से रिसर्च ट्रांजिशन करै छलखिन, ओकर अपन लैब छलै पेन पर। तऽ हमरा बड़ रुचि भेल आओर हमर ट्रांजिशन जे छै, हमर जे अपन अभिलाषा छलै, ओकरा हम सोचलियै कि एहिके थ्रू हम शायद पूरा कऽ सकै छी कि ई जानबै कि पेन जे छै केना होइ छै। तऽ हम ओहि लैबमे गेलियै। फॉर्चुनेटली हमरा लैबमे परमिशन लाइक अलाउ कऽ देलकै रिसर्च करै लए। तऽ हम पेन पर रिसर्च करै छलियै। तऽ पेन आओर इच जे छै ने, एकर जे छै अहाँ ई दुनू जे छै, जेना कहियौ कि एगो हाईवे पर छै ने, दूटा रोड जे छै चलै छै, एके डायरेक्शनमे जाइ छै, तऽ से छै। तऽ अहाँ जे छै पेन आओर इच जे छै, ओकर दुनू कनेक्ट छै। कखनो पेनके दबेबै तऽ खुजली बहुत ज्यादा होइ छै, आ खुजलीके दबेबै तऽ पेन ज्यादा होइ छै। तऽ जब पेन पर रिसर्च करैत करैत, आओर अधिकतर जे साइंटिस्ट डिस्कवरी जे लाइक जे डिस्कवरी भेलै हँ, से एक्सीडेंटल डिस्कवरी भेलै हँ। एक्सीडेंटल इन the sense कि अहाँ किछु आओर ढूँढै छियै, अहाँके किछु आओर भेट गेल। तऽ सएह हमरा भेलै। हम पेन पर रिसर्च करै छलियै आओर हमरा इचके जे छै एगो नया मॉलिक्यूल भेटलै, जे जे हमरा बतेलकै कि केना जे छै लाइक स्किन पर जे जेना अहाँके खुजलीके जे सेंसेशन होइ छै, ओ केना एहिठामसँ लऽ कऽ ब्रेन तक जे छै पहुँचै छै। तऽ से हमसब डिस्कवर केलियै। तऽ ई डिस्कवरीके बाद की भेलै, जखन हम फेर हमर अपन जखन हमर मौका भेटल कि हमरा अपन एन सी स्टेटमे हमरा जखन ऑफर भेटलै कि अहाँ एहिठाम आबि कऽ जे छै इन्वेस्टिगेट करियौ एकरा मोर डिटेलमे, तखन जाकऽ जे हम छै एक क्रोनिक चीज पर, कियाकि हम देखलियै कि हमरा बेसिक इच आओर पेनके बारेमे पता चलि गेलै हँ, आब हम अपन लैबमे जे छै ऑस्टियोआर्थराइटिस पेन जे छै, घुटनाके जे पेन छै, एहिपर रिसर्च आओर दोसर जे छै खुजली पर रिसर्च जे छै से कऽ रहल छियै। तऽ एहिमे जे छै हमसब जे छै जे उएह जे सर्किट जे हमसब आइडेंटिफाई केने छियै कि केना जे छै ब्रेन तक जाइ छै सर्किट। कियाकि एनाही भेलै, जेना जेना अहाँ कंप्यूटर स्टार्ट करै छियै ने, कंप्यूटर स्टार्ट करै छियै तऽ ओकर पावर प्लग होइ छै आओर पावर प्लगसँ कंप्यूटर तक तार जाइ छै, करेक्ट? ओहिमे फेर कनेक्शंस होइ छै। दूटा कनेक्शन दऽ देलहुँ। अगर अगर अहाँके कंप्यूटर बहुत दूर पर यऽ तऽ ओहिमे अहाँ कनेक्शन लगा दै छियै, अडेप्टर लगा देलहुँ, एना कऽ कऽ जाइ छियै। तऽ तेनाही सिस्टम छै एहिठाम स्किनसँ लऽ कऽ ब्रेन तक। तऽ अगर ओहिमे कोनो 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 जगह पर अगर किछो टूटि गेल तऽ अहाँ ओकरा देखबै कि हे, जे करंट जे छै एहिठामसँ एहिठाम नहि जा रहल छै, मतलब कि प्रॉब्लम एहिठाम छै। तऽ तेनाही हमसभ जे छै से सर्किट आइडेंटिफाई केलियै जे अहाँके स्किनसँ ब्रेन तक जाइ छै। आओर ई जे छलै अहाँके हम जे ई मॉलिक्यूल जे छलै, ई I think जे हमर सबके जे लैब छै जे सबसँ पहिले जे छै आइडेंटिफाई केलकै। आब एहि पर जे छै बहुते रास जे छै ई बुक किताबोके पार्ट भेलै हँ आओर जे छै बहुते रास शोध जे भऽ रहल छै, एकरा आसपास भऽ रहल छै कि केना जे छै क्रॉनिक जे इच छै, जे बहुत लम्बा रहि जाइ छै, या कतेक बेर ड्रगके अफेक्ट होइ छै। कतेक रास जे जेना कैंसर ट्रीटमेंटमे जे कतेक ड्रग होइ छै, ओकरो अफेक्ट जे छै पेन आओर इच पर होइ छै। तऽ ओ ई सब डिस्कवरीसँ जे छै शायद कोनो समयमे एना होतै कि जे छै एकर जे छै बेटर उपचार भऽ सकै छै। पेन मैनेजमेंट जकरा कहल जाइ छै कि ने, एकरा नीकसँ मैनेज कऽ जा सकै, एहिसँ कि इंसान जे छै कमसँ कम जे छै लाइफ, कियाकि आइ काल्हि की छै, आइ काल्हि देखियौ लाइफके क्वालिटी, लाइफ जे छै लम्बा भऽ गेलै हँ, करेक्ट? जेना अहाँ कहलियै, लता मंगेशकर जी जे छथिन, 92मे जे छै से हुनकर डेथ भेलै। से 92 लम्बा उम्र छै, बट 92 उम्र अहाँ केना जीलहुँ से सबसँ बड़का इम्पोर्टेंट छै कि ओकर जे छै ओहिमे क्वालिटी हेबाक चाही, बुझलियै? आब एना नहि कि हम पेनसँ दर्दमे रहबै आओर अगर हम तऽ हमर जे लाइफके जे क्वालिटी छै से एना नहि रहतै। तऽ पेन आओर इच जे छै से आइ काल्हि जे छै बहुत बड़का रिसर्च अथी छै, एवेन्यू छै। आओर बहुते रास जे छै प्रॉब्लम जे छै, ओहिमे पेन जे छै बहुत कॉमन छै, इच जे छै बहुत कॉमन छै। तऽ एकर जे छै होपफुली कि कहना तऽ मुश्किल छै, कियाकि एकर टाइम लाइन नहि छै कि कखन कोनो नया जे छै ड्रग बनि जाय, बट छै ई अपना सबके बता रहल छै कि हँ, कि एकरा के लेवल तक कंट्रोल कऽ जा सकै छै या एक्सटेंड कऽ जा सकै छै, फॉर एग्जाम्पल। भाईजी, एहिमे एकटा इंटरप्ट हम अहाँके करऽ चाहै छी एक सेकेंड के लेल, ठीक छै? अहाँ पेन और रिसर्च के बारे मे, पेन और खुजली के बारे मे बतेलियै। एकटा हमर फैमिली मे इंसिडेंट सेहो भेल छै। हमर मम्मी मंदिर से अबै छलै, ठीक छै? और जे ओ खसि पड़लै हाथ से, तऽ ओकरा भेलै कि नॉर्मल जे छै चोट लागि गेलियै हाथ मे, बट ओ आफ्टर फ्यू डेज जे छै ओकर नस कॉल के चापल छै और इम्हर आम्हर एम्स वगैरह, बार बार एम्स बंद भऽ जाइ छै और ओकर अखन तक सही सोल्यूशन नहि होइ छै भऽ पेलै माँ के। और ओकरा झंझनाहट बहुत ज्यादा होइत रहै छै। और क्षमा चाहब सब मिथिलावासी से कि एक मिनट हम रिएक्ट एहि दुआरे कम कऽ रहल छी कि साउंड जे छै हमरा मोबाइल से नहि आबि पाबि रहल छै, जे मोबाइल से कनेक्ट छियै, तऽ हम लैपटॉप से सुनि कऽ ने भाईजी अहाँके रिएक्ट दऽ पाबै छी, ठीक छै? ताहिके लेल हम किछु मतलब क्षमा चाहै छी जे रिएक्शन मे भी एक्सप्रेशन फेस को हिसाब से नहि रहै। तऽ भाई, एहि पर किछु अहाँ बतेबियौ कि माँ के ओना की होइ छै, ओकर की सॉल्यूशन छै? सी जे छै ने, बहुते रास जे छै एखनो तक हमसभ जेना कहै छी ने कि देखियौ, कैंसर पर रिसर्च भेलै हँ, एतेक सालसँ रिसर्च भऽ रहल छै, लेकिन तैयो जतेक ओकरा क्लोज पहुँचै छै, ततेक ओ आओर दूर भऽ जाइ छै, कियाकि अहाँके आओर ज्यादा जे छै ओकरा बारेमे इन्फॉर्मेशन पता चलै छै। जे अहाँ बतेलियै, अपन माँके जे बतेलियै कि हुनका चोट लागि जे छै नर्व जे छै से जे कतहु छै से दबि गेल छै, से ओकरा लाइक इएह जे छै ने, एकरा जे कतेक बेर जे पेन होइ छै ने, ओकर ओरिजिन नहि पता चलै छै कि ओरिजिन मतलब कि कतऽसँ आबि रहल छै, ठीक छै, ओकर रूट कतऽ छै, बुझलियै? अगर अहाँके ई पता चलि जायत कि नर्व कतऽ कम्प्रेस भेलै हँ, तऽ ओकरा जे छै डॉक्टर सर्जिकली जे छै ओकरा जे छै लाइक रिमूव कऽ सकै छै कि ओकर जे छै कम्प्रेशन जेना एना दबि गेलै हँ, तऽ ओकरा कनि खोलि देलक, स्पेस करा देलक। बट अगर ओकर ओरिजिन अगर नहि पता चलै छै, जेकि बहुत पॉसिबल छै, किया कियाकि जे नर्व छै अहाँके जे छै ओकर जे ओ तार जकाँ छै, लाइक बुझल कहलहुँ ने, जेनाकि जे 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 पावर सप्लाई होइ छै तऽ तेना छै, ओकर जे रूट छै से कतहु आओर छै आओर जे फाइबर छै से कतऽ कतऽसँ छै, कतऽ जा रहल छै से जे छै आओर कतऽ ओ दबतै से पता नहि। तऽ जाबत तक की कहै छै ओकर जेनाकि अहाँके भेलै डिफरेंट जे अथी भेलै, अहाँके सी टी स्कैन भेल या अथी जे छै, ओहिमे जखन ओकर ओरिजिन पता चलै छै तखने ओकर इलाज भऽ सकै छै। तैयो एतेक कहलहुँ कि जेनाकि खास तौरसँ जे नर्व जे छै, नर्व जे छै ओकर ओहिपर जे अगर कोनो तरहके जे अथी होइ छै से बहुत जेना कहलहुँ कि ओकरा ओकरा हील करैमे या ओकरा जे छै अथी ठीक होइमे टाइम लागै छै। किया कियाकि ओकर ग्रोथ, ओकर सभटा प्रोसेस जे छै बहुत स्लो छै। जेना हम कहलहुँ ने कि नर्व जे छै एक बेर डैमेज भेल अगर, ओकरा बहुत लम्बा टाइम लागि जाइ छै कि ओ जे छै दोबारासँ ओकर ग्रोथ होए या दोबारासँ ओ नॉर्मल होए। तऽ हम ई नहि कहै छी कि ओ चीज लाइक नहि जेतै। कतेक बेर ई छै कि ओकर ओरिजिन पता चलि जाइ छै तऽ ठीक भऽ जाइ छै, कतेक बेर ओहिमे टाइम लागि जाइ छै। जी भाईजी, एहिके मतलब छै कि मतलब सर्जरी एकटा आओर ऑप्शन छै यदि मे बी फ्यूचर मे हेतै, जतऽ से नर्व के पता चलि जाय। भाईजी, एकटा आओर अहाँके बारे मे खिस्सा पता लागल, जहन अहाँ पीएचडी जर्मनी मे करै छलियै तऽ भाभी से मुलाकात अहाँके ओतहिए भेलै। ओहिके बारे मे किछु बतेबियौ पूरा मिथिलावासी के। एना ही पर्सनल क्वेश्चन छै, यदि अहाँ चाही तऽ बता सकै छियै। जरूर बतायब। एहिमे की कहै छै कि हम जखन पीएचडी के रिसर्च कऽ रहल छलियै तखन हमरा हम कहलहुँ कि स्कॉलरशिप भेटलै इंडियामे, हम अप्लाई केने छलियै मतलब जर्मनीमे। तऽ जखन ओ हमरा पता चलल कि ओ एक्सेप्ट कऽ लेलकै हँ आओर हमरा बजेलकै, तऽ हम गेलियै ओहिठाम। आओर I think 3 या 4 महीना भेल छलै कि पी एच डी के रिसर्चमे, तऽ हमर जे पी एच डी सुपरवाइजर छलै से हमरा लग एलै आओर कहलकै कि हमरा एगो आओर पी एच डी स्टूडेंट चाही, इंडिया से चाही। तऽ हम कहलिए, "क्यों इंडिया से क्यों?" तो कहलकै कि इंडिया से इसलिए क्योंकि मुझे क्या कहते हैं, सेम लाइक रिसर्च वाला जे जे छै एप्टीट्यूड वाला बंदा चाही, जे की कहै छै जेना हम एगो ब्रेन के एगो पार्ट पर रिसर्च कऽ रहल छी, ओकरा दोसर पार्ट पर रिसर्च जे छलै कि केना ओ दुनू गोटा जे दुनू पार्ट जे छै ब्रेन के कनेक्टेड छै, जेना हम कहलहुँ न्यूरोजेनेसिसमे। तऽ ओ हमरा कहलकै, तऽ कहलकै कि, तऽ हम कहलियै इंडिया, तऽ कहलकै कि मने बेसिकली की होइ छै कि जखन पी एच डी के एडवर्टाइजमेंट करै छै तऽ एडवर्टाइजमेंटमे लोग अप्लाई करै छै, एप्लीकेशन जाइ छै। तऽ ओहि टाइममे जे छै करीबन नंबर, अनगिनत नंबर जे छलै से इंडिया से एप्लीकेशन आयल छलै, चाइना से आयल छलै, प्लस यूरोपसँ आओर अलग अलग जगहसँ जे छै एप्लीकेशन आयल छलै। तऽ कहलकै कि मैक्सिमम जे एप्लीकेशन छै से जे छै इंडिया से आयल छै। तो और कहलकै कि क्योंकि मैंने तुमको देख लिया कि तुम मेरी लैब में काम कर रहे हो अच्छे से और तुम्हारा जो रिसर्च फोकस है, तो मुझे मुझे इसलिए जो है मैं बाइस्ड हूँ, फॉर एग्जाम्पल, कि मुझे इंडिया से मुझे एक और कैंडिडेट चाहिए, एप्लीकेंट चाहिए। तो हमरा कहलकै कि ये तुम्हारा क्या कहते हैं, तो कहलकै कि तुम मेरी हेल्प कर सकते हो, क्योंकि ओकरा तो इंडिया के बारे में, मतलब एजुकेशन सिस्टम के बारे में, कॉलेज के बारे में ई सब नहीं पता चले कि कोन कोन कॉलेज छै नीक कॉलेज छै और डिग्री केना देखल जाय, कियाकि हर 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 लाइक you know देश के अलग अथी छै ने, मेट्रिक सिस्टम छै। जेना अपना इंडिया मे ओहि टाइम मे होइ छलै परसेंटेज होइ छलै, like you know first degree, second degree, third degree. एहिठाम ग्रेड सिस्टम होइ छै, A grade, B grade, C grade. आब इंडियोमे ए ग्रेड, बी ग्रेड भऽ गेलै हँ कि अहाँ मार्क्स लै छै ओकरा ग्रेडमे सिस्टममे कन्वर्ट कयल जाइ छै, ताकि सब ठाम जे छै यूनिवर्सल जकाँ बनायल जा सके। तऽ हमरा कहलकै कि ये एप्लीकेशन है। ओ हमरा 10 या 15 टा लाइक सब इंडियन सबटा एप्लीकेशन ऑलमोस्ट हमरा कहलकै कि ये फॉरवर्ड कर देलकै कि आप तुम इसमें से देखो और मुझे जो है ना कम से कम तीन एप्लीकेशन, तीन लोगों के नाम जो है मुझे बताओ। तऽ हम एकरा छोटमे, बहुत बड़का बात छै, एकरा छोटमे बता रहल छी। तऽ हम जे छै तीन टा जे छै ओहिमे से तीन टा एप्लीकेशन निकालि कऽ देलियै। ओहिमे से हमर फ्रेंड्सो सब छलै। एकटा फ्रेंड छलै जे अप्लाई केने छलै। जे N C N C C S पुणेमे छलै, एगो फ्रेंड से ओहिठाम जे छलै ओहिठाम अटेंड केने छलै। तऽ हम जे छै ओ 3टा देलियै आओर हम बड़ा ईमानदारीसँ कहि देलियै। तऽ ओहिमे जे एगो छलै से हमर वाइफके एप्लीकेशन छलै आओर हम नहि चिन्है छलियै, हमरा नहि पता छलै कि, बट ओकर जे छै डिग्री जे छलै से टॉप क्लास डिग्री छलै ओकर, like B tech gold medalist छलै। फेर अहाँके जे छै आई I C बेंगलोरसँ ओ अथी कऽ रहल छलै, की कहै छै, पी एच डी कऽ रहल छलै ओहि टाइममे, मतलब इनरोल केने छलै, ओहि टाइममे इनरोलमेंट होइवला छलै। आओर डिफरेंट I I T जे छलै, इंडियन इंस्टीट्यूट ऑफ टेक्नोलॉजी छलै, ओहिमे ओकर लाइक 6-6 महीनाके जे छै ओ रिसर्च अपन एक्सपीरियंस केने छलै ओहिमे। लाइक तऽ ओकर जे छै जे छलै जे सी वी जे छलै बहुत स्ट्रॉंग छलै। तऽ हम कहलियै कि, तऽ हम एनाही ग्रेड कऽ कऽ कहलियै कि ई टॉपमे छै, बाँकी जे 2टा जे छै सेहो दुनू बहुत नीक छै, बट एहिमे हमर कॉन्फ्लिक्ट यऽ कि हम एकरा चिन्है छियै एकरा दुनू गोटाके। तऽ ताहि दुआरे हम ई सोचै छियै कि ई जे छै अहाँ जेना सोचै छियै ओहि हिसाबसँ ई फिट बैठतै। हम तीनू एप्लीकेशन दऽ देलियै। ओकरा बाद जे छै 2 या 3 दिनके बाद ओ हमरा पास एलै आओर कहलकै कि मैंने एक को चूज कर लिया है। और हमरा नाम नहीं बदलकै कि मैंने किसको चूज किया। कहलकै कि मैंने एक को चूज कर लिया है एंड उसने हमरा से पूछलकै कि तुमको उसका अगर ईमेल आईडी तुमको दे दें उसका तो उसको शायद हो सकता है हेल्प की जरूरत हो, तो तुम उसको हेल्प करोगे? मैंने कहा, हाँ, ओके, मैं हेल्प कर सकता हूँ। तऽ ई बात भेलै। ओकर बाद बात खतम भऽ गेलै। 2 महीना बाद फेर जे छै ओ आबि कऽ कहलकै कि ई जे छै वर्षा शुक्ला। तखन ओ हमरा सबसँ पहिले जे छै इंट्रोड्यूस केलकै वर्षाके बारेमे। आओर हमसब नॉर्मल छलियै, इसकुल लाइक जेना रिसर्च करै छै, दुनू गोटा जे छै अपन रिसर्च, रेगुलर रिसर्चमे इन्वॉल्व छलियै। 3-3.5 सालके अपन जे छै जे की कहै छै पी एच डी के जे रिसर्च छलै, कियाकि जर्मनीमे स्कॉलरशिप जे छै बिल्कुल टाइम बाउंड होइ छै। तऽ ओ रिसर्च केलियै, खतम केलियै। घरसँ प्रेशर होइ छै, लाइक 32-30 सालके भऽ गेलियै। माँ पापा सब कहै छलखिन, हे, शादीके उम्र भऽ गेलौ, कखन तू सब शादी करबही? लाइक नो, आब तऽ उम्र भऽ गेलौ, आब तऽ शादी कऽ ले। तऽ जखन साथमे छलियै तऽ हमरा रियलाइज भेलै कि ई जे छै एहिसँ बढ़िआँ केओ लाइफ पार्टनर नहि भऽ सकै छै, जाहिमे ओकरामे सभटा गुण छै। आओर से जे गुण छै से जे छै पूरा कि की कहै छै हर हर कल्चरके, ओ मैथिल नहि छथिन बट मैथिल कल्चरके ओतहि ओनाही रिस्पेक्ट करै छथिन आओर की कहै छै ओकर उतना ही फीलिंगो ओनाही छै। तऽ की कहै छै, तऽ हमरा लागल कि जे छै एहिसँ बड़का, कियाकि अहाँ लाइफ पार्टनरमे ई देखै छियै कि लाइफ पार्टनर जे छै अहाँके जे छै अहाँके साथ जे छै अहाँके साथ निभा सकै, अहाँके फैमिलीके साथ निभा सकै, अहाँ सब गोटाके जे छै अलग फैमिली नहि बुझै, एगो एगो एक एक फैमिली बुझै। तऽ ओहि हिसाबसँ जे छै से जे छै से हमर विचार छलै आओर ओहि टाइममे। बट आब जे छै जे एतेक लाइक हमर सबके शादीके 15 साल भऽ गेलै हँ आओर हम ई नहि कहि सकै छियै कि की कहै छै कि ककरो औरोके विचार एना नहि अछि। से सब गोटाके ओ विचार जे छै से ओनाही छै कि हँ, की कहै छै कि जे छै ओ सब फैमिलीमे नीकसँ घुलि मिल गेलै हम सब गोटा जे छै से लाइक you know. तऽ से इएह छै छलै छोटका कहानी, केना हम मिललियै आओर फेर फेर हमर सबके जे छै विवाह भऽ गेलै आओर अब पिछला 15 सालसँ हम ओहो ओहो साइंस जी भाईजी, अहाँके जे ई जे स्टोरी छै बहुत ही मतलब कॉलेज लाइफ से लऽ कऽ और एकटा बेटर लाइफ पार्टनर चुनै के जे टाइम लाइन छै, बहुत बढ़िया छलै। बहुत हमरा लागैए कि पूरा मिथिलावासी के नीक लागल हेतै। भाईजी, एकटा अहाँके अवार्ड भेटल छै, जापान ट्रेवल अवार्ड। ई जापान ट्रेवल अवार्ड की होइ छै भाईजी? बहुत आदमी, हमहूँ नहि जानै छियै एहिके बारे मे, तऽ हम जानऽ चाहै छी जापान ट्रेवल अवार्ड की होइ छै। तऽ ई जे ट्रेवल अवार्ड जे होइ छै ने, ई अहाँके की होइ छै कि जेना अहाँ के रिसर्च जे आइकाल्हि जे रिसर्च छै, आइकाल्हि हर चीज जे छै से ग्लोबल भऽ गेलै, बुझलियै? कि अहाँ की कि अहाँ लाइक you know कॉन्फ्रेंसमे गेलहुँ, कॉन्फ्रेंस अटेंड केलहुँ, तऽ ओहिमे की होइ छै कि एगो कॉन्फ्रेंस जे होइ छै, जे इंटरनेशनल कॉन्फ्रेंस भेल या नेशनल कॉन्फ्रेंस भेल, ओहिमे अलग अलग जगहसँ लोकसभ आबै छै आओर इंटरेक्ट करै छै आओर की कहै छै अहाँके साइंस डिस्कस करै छै। तेनाही मेडिकल फील्डमे छै, हर फील्डमे छै। I guess कोनो फील्डमे हमरा नहि लागैए कि एना नहि होइत हेतै, हर फील्डमे होइ छै। तऽ साइंसके प्रमोट करै लए जे छै ओ लाइक you know कि जापान गवर्नमेंट जे छै ओ ताकि बाहरसँ इंटरनेशनल फेलोजके बजा कऽ ताकि आपसमे they interact with each other, कि अपन जे छै शेयर करू साइंसके। ई जेना जेना जापान जे छै न्यूरो साइंसमे बहुत आगू छै, जस्ट लाइक यू एस, ठीक छै? तऽ ओकरो सब रहै छै कि केना हमसब जे छै इंटरेक्ट कऽ कऽ ओ सब कोन फील्डमे कतेक आगू भऽ रहल छै, तऽ तकरा बारेमे जानैके इच्छुक रहै छै। तऽ ओहि लए ओ सब की करै छै कि कतेक बेर की होइ छै कि अहाँके because of financial reasons, because of other things, you know, कियाकि साइंस जे छै पूरा बजट पर छै, लाइक you know कि फंडिंग पर छै, तऽ कतेक बेर फंडिंग नहि होइ छै, तऽ जे छै गवर्नमेंट जे छै से स्कॉलरशिप दै छै कि अहाँ ओकरा ओहिमे अप्लाई करियौ। अगर लाइक लिमिटेड सीट होइ छै, बहुत एना नहि होइ छै कि बहुत बहुत रास लोकके भेटै छै। तऽ अहाँ अप्लाई करियौ, अगर अहाँके जे छै वर्क जे प्रपोजल होइ छै ओकरा सबके नीक लागै छै और बेस्ड ऑन ओकर सबके इंटरेस्ट अगर मैच करै छै तऽ ओ सब सेलेक्ट करै छै एहि बेसिस पर। तऽ से ई अवार्ड छलै। तऽ एहि अवार्डमे चीज छलै कि हमरा मौका भेटलै कि यूएस जापान जाकऽ जे छै यूएस के वर्क जे छै ओहिठाम प्रेजेंट करियै और की कहै छै एहिठामके जे छै जे जे वर्क हमसब जे लेटेस्ट कऽ रहल छलियै तकरा जे छै ओहिठामके साइंटिस्ट सबके साथ शेयर करियै। प्लस एकर एडवांटेज इहो भऽ जाइ छै कि अहूँके पता चलै छै, जेना हमरा पता चलल कि ओहिठामके रिसर्च केना छै, हमरा मौका भेटल एहि like not only networking with the Japanese scientist but also like कि अहाँके की कहै छै जापानके कल्चर देखैके मौका भेटल, लाइक you know कि ओहिठामके लोकके ओहि कंट्रीके लाइक you know कि बहुत छोट दौरान छलै बट लाइक बहुत चीज अहाँ सीख जाइ छै, एक दू दिनके एक्सपोजरमे पता चलि जाइ छै, अहाँके अन्दाजा लागि जाइ छै कि लाइक you know तऽ से छलै ट्रैवल, जापान ट्रैवल अवार्ड जे छलै। जी भाईजी, तऽ अहाँके जे छै एकटा जापान ट्रेवल अवार्ड के बाद हम कनि एक रिएक्ट एहि दुआरे 30 सेकंड के डिफरेंस होइ छै कि मतलब सिस्टम से कनि साउंड के इशू छै, ओहिके लेल लेकिन बैकअप मे छै। एकटा अहाँके भाई अवार्ड और भेटल छै NIS best distinguished scientist award. भाई ई की अवार्ड छियै और ई अहाँके 2020 में सॉरी हाँ 2020 में अहाँके नहि INC best researcher award 2020 में भेटल यऽ अहाँके। एहिके बारे में पूरा मिथिलावासी के बतेबियौ और एकर किछु याद बतेबियौ टाइम जेना अवार्ड भेटल छलै ओकर की कहानी छै। तऽ देखियौ जे अवार्ड जे छै अहाँके एगो एक तरहसँ कहै छै ने कि हर अवार्ड कोनो अवार्ड जे छै ओकर एगो वैल्यू छै, एगो एगो अहमियत छै, एगो एगो इम्पोर्टेंस छै और जखन ओ भेटै छै अहाँके तऽ ओकर बहुत बहुत खुशी होइ छै। लाइक तऽ इन साइंस अवार्ड जे छलै, रिसर्च अवार्ड जे छलै से भेटला पर बहुत खुशी भेल, कियाकि जे छै कि जे अहाँ रिसर्च अहाँ इंडियामे यूएसमे कऽ रहल छी ओ रिसर्चके अहाँके इंडियन जे गवर्नमेंट जे छै इंडियन जे छै अहाँके अप्रिशिएट केलक कि ओ रिसर्चके, तऽ definitely it was an honour कि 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 ओ जखन ओ रिसर्च अवार्ड भेटलै। एहि तरहसँ NIH distinguish award जे अहाँ कहलियै कि NIH distinguish award जे होइ छै ओहिमे की होइ छै कि NIH जे छै जे हम अहाँके कहलहुँ पहिले कि नेशनल इंस्टीट्यूट ऑफ हेल्थ छै, ई 27 एकटा इंस्टीट्यूट्स कहल जाइ छै, कियाकि एहिमे 27टा डिफरेंट इंस्टीट्यूट जे छै से एक साथ मिलकर काज करै छै। तऽ और ई फेडरल गवर्नमेंट यूएस के फेडरल गवर्नमेंट के इंस्टीट्यूट छै। एहिमे अहाँके जेना भेल कि ब्रेन से रिलेटेड एगो अलग से इंस्टीट्यूट छै, किडनी से रिलेटेड अलग से इंस्टीट्यूट छै, हार्ट से रिलेटेड हार्ट लंग और ब्लड से रिलेटेड एगो इंस्टीट्यूट छै। तऽ तेना कऽ कऽ 27टा इंस्टीट्यूट जे छै जाहिमे लाइक ओकरा कहल जाइ छै इंटरम्यूरल और कहल जाइ छै एक्स्ट्राम्यूरल। तऽ इंटरम्यूरल की भेल कि NIH के अंदर साइंटिस्ट छै और NIH के बाहर जे छै लाइक जे पूरा यूनिवर्सिटी छै यूएस में जे यूनिवर्सिटी सिस्टम जे छै से NIH के फंडिंग पर अधिकतर जे से पर डिपेंड बहुत तरह से छै। तऽ ओकरो जे छै से NIH जे छै फंड करै छै। तऽ जखन हम NIH में छलियै before coming to NC state, तऽ ओहि टाइममे हमसब करीबन 8 या 10 साल जे छलै हम हमर वाइफ जे छलै दुनू गोटा जे छै NIH मे रिसर्च कऽ रहल छलियै। डिफरेंट इंस्टीट्यूट मे छलियै, ओ NINDS मे छलै और हम जे छलियै से NIDCR मे छलियै, जकरा कहल जाइ छै डेंटल एंड क्रेनोफेशियल रिसर्च, जाहिमे डेंट लाइक दाँतसँ लऽ कऽ और जे लाइक जो क्रेनोफेशियल जे छै ओकरा सबसँ रिलेटेड रिसर्च होइ छै। तऽ ओहिमे जखन अहाँ लाइक की कहै छै कि जेना कोनो इंस्टीट्यूशन होइ छै ने कि जखन अहाँ ओकरा लए काज करै छियै और जेना हमर सबके ई जे अहाँके जे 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 ईच पर जे डिस्कवरी भेलै तऽ ओहिपर जे छै NIH जे छै से जे डायरेक्टर्स अवार्ड देल जाइ छै, जाहिमे सब चुनै छै कि जे बेस्ट रिसर्चके हिसाबसँ सत्य भेटलै। तऽ ई सब जे छै कहबै कि ब्लेसिंग छै, फैमिलीके सपोर्ट छै, जाहिसँ की कहै छै ई असगरेके एफर्ट नहि छै, लाइक ई नहि कहल जाय कि हमर अपन एफर्ट छै, ई जे पूरा हमर फैमिलीके और जे दोस्त वगैरह सब जे छै फैमिली सबके जे आशीर्वाद छै ओही सब लाइक जे छै भेटै छै। तऽ हम लाइक सब या it was good. जी भाईजी, एतेक अहाँके जे अचीवमेंट भेटलै, ठीक छै, ई अहाँके मेडिकल फील्ड में अहाँके रिसर्च के एहि सबके लेल भेटलै। और एकटा अवार्ड के अनाउंस भेल मिथिला रत्न, ठीक छै, जनकपुर में, और ओहिमे नाम मिले डॉक्टर संतोष मिश्र के, यानी भाईजी अहाँके। तऽ ओ केहन फीलिंग रहलै कि चलू हम जे मेडिकल में काज कऽ रहल छियै, विश्व में हमरा हरेक जगह सम्मान करल जाइ छै, लेकिन मिथिला से हम कनेक्टेड छियै, ओहिके लेल हमरा अवार्ड भेट रहल छै। मिथिला रत्न अवार्ड जे अहाँके भेटलै, एहिके पाछू भाईजी अहाँके फीलिंग हम जानऽ चाहै छी, कियाकि देखियौ जतेक अवार्ड भेटलै सबके पाछू बहुत नीक फीलिंग छै, बहुत हार्ड वर्क छै, लेकिन हमरा लागै मिथिला रत्न अवार्ड के पाछू जे छै एकटा अलग उत्साह हेतै, अलग उमंग हेतै, कियाकि भाईजी एकटा एहिमे गोल किछु नहि छै, एहिमे एकटा छै समाज के लेल काज करनाइ और मिथिला में रहनाइ। जबकि अहाँ पहिले बता देलियै कि अहाँ ऑलरेडी जे अहाँके शादी भेल छै ओ नॉन मैथिल छथिन भाभी जी, ओहिके बावजूद भाईजी मिथिला से एतेक कनेक्टिविटी और मिथिला रत्न अवार्ड भेटनाइ, ओहिके लेल भाईजी किछु हम जानऽ चाहै छी और अहाँके फीलिंग्स जानऽ चाहै छी। कुंदन, अहाँ अहाँ अपने शब्दमे कहि देलियै एहि अवार्डके फीलिंग जे छै कि मिथिलासँ कनेक्ट रहैके एहिसँ बड़का जे छै अहाँके अवार्डके लाइक ई जे अवार्ड भेटनाइ, एहिसँ बड़का कोनो फीलिंग नहि भऽ सकै छै। ई अहाँके की की कहै छै कि जे जकरा जे कहल जाइ छै ने कि अवार्ड लए, अवार्ड जे छै अहाँ ओकरा लए काज नहि करै छियै। अवार्ड जे छै अहाँके, अहाँ कतेक काज होइ छै एहन होइ छै जे अहाँ सिर्फ करै छियै, ओकर पाछूके मकसद नहि देखै छियै। आओर लेकिन जखन ओ अवार्ड अहाँके भेटै छै तऽ ओ अहाँके लाइक you know एगो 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 की कहै छै अहाँके फीलिंग, जे कहलहुँ ने कि जे जे कनेक्ट छलियै ओकर जे छै, ओकर लागै छै कि ओ अप्रिशिएट करै छै कि अरे हँ, ई तऽ ई ई तऽ हमर जे कनेक्शन जे छलै या ओकर जे छै शायद जे छै आउटपुट जे छै ने, इनपुट आओर आउटपुट कहल जाइ छै, ई आउटपुट भऽ गेलै करेक्ट। सो अवार्ड तऽ एकर फीलिंग जे छै से ई बहुत बड़का फीलिंग, बहुत खुशीवला, बहुत हर्षवला बात छलै। अनफॉर्चुनेटली जे छै हम नहि आबि पेलियै अवार्डके, कियाकि टाइममे अहाँके लाइक वीजाके लाइक ट्रैवल इश्यूज वगैरह छलै किछो। बट हमर भाय जे छलै, छोटका भाय जे छलै, से जे ओ गेलै, ओ अवार्ड गेलै। हम कनेक्टेड छलियै, वीडियो हमरासँ वीडियो शेयर करै छलै आओर हम देख पाबै छलियै लाइक you know online एहिठुमसँ। से जे छै बहुत ही हर्षके, हमरा पूरा फैमिली लए बहुत जे छै हर्षके बात छलै आओर की कहै छै प्राउडके बात छलै। आओर या ओकरा आइ लाइक की कहै छै। जी भाईजी, तऽ ई अहाँके जे मिथिला रत्न वाला जे फीलिंग यऽ, अहाँके जे एक्सप्रेशन जे मिथिलावासी देखने हेथिन, ठीक छै, एखन जे सुनने हेथिन, I think ओ समझि गेल हेथिन कि जतेक अवार्ड भेटलै अहाँके, ठीक छै, सब अवार्ड छै अपन वर्क के दम पर, लेकिन मिथिला रत्न के जे अहाँके खुशी जे छै ओकर मतलब कोनो वर्ड मे बयान नहि कऽ सकै छियै। और भाईजी सबसँ नीक लागै छै ने कि जहन आदमी जहन निगेटिविटी पर बहुत बात होइ छै मिथिला के अंदर, ठीक छै, कियाकि अहाँ यूएस मे छियै एखन, ठीक छै, हम दिल्ली मे छी, हम देश के राजधानी मे छियै, लेकिन हम जब मिथिला जाइ छियै, ठीक छै, मधुबनी, दरभंगा, बहुत सारा डिस्ट्रिक्ट छै मिथिला के अंदर, और ओतऽ के जे जुड़े के कोशिश करऽ चाहै छै, ओहिमे बहुत इशू छै। हमरा सबके पास एकटा न्यूज चैनल नहि यऽ, ठीक छै, स्पेशली मैथिल भाषा के एकटा टीवी सीरियल्स नहि अबै छै, नहि मूवीज बनै छै, बहुत कम मात्रा मे मूवीज बनै छै, और बहुत प्रमोशन के जे छै ने बहुत ही कम मतलब एकटा तरीका छै जे जेना अहाँ भाईजी अथी यूएसए मे एतेक काज कऽ रहल छथिन, लेकिन जे छै एकटा अहाँ एहन बहुत हजारो मे छथिन जे मिथिला के लेल दूरो रहि कऽ काज कऽ रहल छथिन, लेकिन एकटा प्लेटफॉर्म नहि छै मिथिला मे, चाहे ओ टीवी के माध्यम से, कियाकि देखियौ अहाँके लाइव एनाइ, अहाँ तऽ अपन दिल के बात पूरा मिथिलावासी के खुशी देखा रहल छी, लेकिन अहाँ से इंस्पायर्ड है कतेक आदमी हेथिन ओकर कोनो गिनती नहि कऽ सकै छी। तऽ भाईजी मिथिला में डेवलपमेंट केना हेतै, केना टीवी इंडस्ट्री बनतै, केना एक्टर बनतै, तऽ भाईजी एहिके लेल अहाँ किछु बताउ, अहाँ ओतऽ से की देख रहल छी, की कमी भऽ रहल छै कि हरेक लैंग्वेजेज एतेक ऊपर भऽ गेल छै इंटरटेनमेंट से हरेक चीज के इंडस्ट्री में, बट मैथिल लैंग्वेज किया मतलब एतेक रिच भाषा है तऽ किया कमजोर पड़ि रहल छै? हँ, मैथिल जे छै अहाँके हम नहि कहब कि कमजोर छै। रही बात कि केना एकरा आगू बढ़ायल जाय, से अहाँ सब जे यंग जेनरेशन सब जे छै, हम एखनो आब अपनाके ओल्ड जेनरेशनमे कहै छियै, यंग जेनरेशनमे नहि कहै छियै। अहाँ सब जकाँ यंग जेनरेशन जे छै से काज कऽ रहल छै एहिपर। देखियौ, अहाँ सब बाउंड्री बैरियर छोड़ि कऽ अहाँ कऽ रहल छियै, अपन जॉबके अलावा अहाँ ई कऽ रहल छियै। हँ, तऽ सक्सेस जे छै ओकर जे छै एकमात्र जे छै कोनो कंट्रीके, कोनो स्टेटके या कोनो जिलाके या गाँवके से जे छै इंसानके सिर्फ अपन जे बैरियर जे छै ओकरा दूर कऽ कऽ आगू बढ़ैके छै। ओकरा ई नहि सोचैके छै कि एकर रिजल्ट की हेतै, लोग हमरा साथ एतै कि नहि एतै, हमरा के सपोर्ट करतै कि नहि करतै, कियाकि जखन अहाँ एहि सब चीजमे लागि जेबै तऽ अहाँ अपन गोलसँ जे छै डिस्ट्रैक्ट भऽ जेबै। तऽ गोलके डिस्ट्रैक्ट नहि होय, अहाँ बस सबसँ बड़का ई छै कि अहाँ काजमे करै अहाँ काज करबै, लोक अपने साथ अहाँके साथ बनऽ लागत, तऽ सपोर्ट करऽ लागत। लाइक जखन कहल जाइ छै ने कतेक बेर अहाँके कि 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 टाइम लागै छै, आओर एहि सब चीजमे लाइक लाइक कोनो कोनो चीज जे छै आसान नहि छै लाइफमे, कोनो चीज छोट छोट से छोट चीज जे छै आसान नहि छै, बुझलियै? तऽ ओहि आओर लेकिन ओकरा ओकरा पर जेना हम एगो अहाँके कहानी, कहानी नहि, एगो रियल फैक्ट बतायब। देखियौ, बच्चाके देखने हेबै अहाँ, छोट बच्चा जे होइ छै ओ एक बेर कानत, अगर केओ नहि सुनतै ओ कानैत रह जाय, कानैत रहतै, कानैत रहतै। तऽ जाबत तक बच्चा जे छै ओ कानि कानि कऽ बतायत कि हमरा भूख लागल छै, जाबत तक ओ नहि कानतै, ई कहियौ कि केओ ओकरा दूध देतै पियै लए? नहि देतै। जाबत तक बच्चा खुश रहतै ताबत तक जे छै सब छतै, ठीक छै, तऽ खुश छै। तऽ हम ई नहि कहै छियै कि इंसानके करनाइ जरूरी छै, बतेनाइ जरूरी छै। अहाँके अगर अहाँ कतेक बेर होइ छै इंसान बात नहि करै छै, अगर अपन जे छै विचार नहि बतेलहुँ क्लियर, अहाँके ऑब्जेक्टिव जे छै से क्लियर हेबाक चाही कि अहाँके की गोल यऽ, अहाँके की करैके यऽ, ओहिसँ की की लोकके ककरा ककरा के जे छै फायदा भऽ सकै छै। आओर फायदा इन the sense ई नहि कि ओकर पर्सनल बेनिफिट होइ, फायदा ई छै कि अहाँ जखन समाज पर काज करै छियै तखन अहाँके अपन फायदा जे छै से इंसानके नहि ध्यान रहै छै, तखन ओ समाज लेवल पर काज करै छै, तखन ओकरा ई रहै छै कि हम जे करियै से समाज लेवल पर करियै, बुझलियै? आओर हर इंसान जे छै ई नहि कहै छै, देखियौ हर इंसानके अलग अलग तरहसँ होइ छै हेल्प करैके, हर अलग अलग तरहसँ। किछु इंसान जे छै जेनाकि जेना हमरा जेना जेना हम अपनाके कंट्रीब्यूट करैके जे छै कोशिश करै छियै कि हम जे छै अगर कोनो एजुकेशन लेवल पर ककरो हेल्प कऽ सकियै, या हम ककरो बता सकियै, ककरो हम गाइड कऽ सकियै, ककरो हम ई कहि सकियै कि जे जर्नी छै आसान नहि छै, कोनो जर्नी आसान नहि छै, बुझलियै? अहाँ अगर हम श्योर अगर आइ अगर अहाँके केओ इंटरव्यू लेल जाय तऽ अहूँके जे छै जे रास्ता हैत से आसान नहि हेतै, बुझलियै? से ओ ओकर एगो अलग कहानी हेतै, बुझलियै? आओर ओहो जे छै बहुत लोकके इंस्पायर करतै। तऽ हर इंसानके एगो कहानी छै, हर इंसानमे एगो कहानी छै। आओर हमरा इएह छै कि कखनो इंग्लिशमे कहू don't give up, कभी मतलब कि छोड़े नहि, जे अहाँ एगो एगो गोल सेट करियौ। हर इंसान लाइक एगो हर बच्चा जे छै अगर एगो गोल सेट करतै ओकरा आओर ओहि गोल पर काज करै लाइक, आओर हम दावाके साथ कहि सकै छियै, हम अपन पर्सनल एक्सपीरियंसके साथ कहि सकै छियै, आओर हमर साथ जतेक लोक सब ज्वाइन लाइक जे जकरा हम जानै छियै अपना फैमिलीमे देखलियै हँ, तऽ जे ड्रीम देखलकै हँ, जे केलकै हँ, ओ एक्चुअली ओहि तक पहुँचलै हँ, बुझलियै? तऽ सबसँ बड़का इएह छै कि जेना अहाँ कहलियै मिथिलाके जे छै लाइक अहाँ कतहु छै, कोनो कोनो जगह छै, कोनो जगह अहाँके मतलब एना नहि छै कि अहाँके जे छै एकदमसँ जे छै सपोर्ट भेटऽ लागत या एकदमसँ हेल्प भेटऽ लागत ने। हर जगह जे छै अहाँके मेहनत करऽ पड़ै छै, अहाँ बट क्लियर रहू, अपन गोलमे क्लियर रहू, अपन जे छै की कहै छै सबके इएह कहबै कि अगर अगर अहाँके गोल क्लियर यऽ आओर अहाँ चाहै छियै कि जे छै अहाँ अपन प्लस सोसाइटी दुनू गोटाके, सबसँ बड़का छै कि अगर कोनो लेवल पर अहाँ हुनका जे छै सोसाइटीके गिव अप कऽ सकै छियै, वापस दऽ सकै छियै। लाइक कहल जाइ छै ने कि जेना जे सोसाइटी अहाँके देलक तेनाही अहाँ ओकरा ओकरा रिटर्न केलहुँ, ओ रिटर्न जे छै ओ रिटर्न जे छै ओ सिर्फ लाइक you know रुपैआ या अथीसँ नहि छै, ओ रिटर्न जे छै कोनो माध्यमसँ भऽ सकै छै, बुझलियै? अगर अहाँ रास्तामे ककरो देखलियै कि की कहै छै अगर खाना नहि खेलखिन दस दिन, ओकरा अगर अहाँ खाना खुआ देलियै सेहो मदद भऽ गेलै, बुझलियै? कतेक बेर अहाँ नहि पहुँच पेलियै, अलग अलग तरीकासँ जे छै मदद कयल जाइ छै। तऽ जेना हमसब कोशिश करै छी जे जेना हमर जे छोटका भाय छै पूरा तरहसँ कोशिश करै छी, जेनाकि ओ जखन जखन जाइ छै मिथिलामे गाँव सबमे जाइ छै, हमसब कोशिश करै छियै कि हमसब स्कूल जाइए, बच्चा सबसँ भेँट करियै, ओकरा सबके लाइक बताबियै कोनो तरहसँ लाइक you know. बट कतेक बेर एना जेना कहलियै सिस्टम या टाइम या कोनो चीज फेवर नहि केलकै, लेकिन कहै छै ने कि अगर अहाँ छोड़ि देलियै तखन तऽ गेल लाइक किछु नहि हेतै, बट अगर अहाँ की कहै छै लागल रहबै ठीक छै ने, तखन ओ जे छै अहाँके जो गोल जे छै जरूर भेटत। तऽ हम इएह कहबै सब गोटाके कि लाइफमे हार्डशिप नहि देखियौ, हार्डशिप तऽ सबके सबके लाइफ छै, बस आगू बढ़ियौ, काज करियौ, गोल राखियौ। गोल जे छै अहाँके सिम्पल रहबाक चाही, ओ गोल छोटो भऽ सकै छै, ओ गोल नम्हरो भऽ सकै छै, डिपेंड ऑन the time कि लाइक जैसे कि लॉन्ग टर्म कहै छै ने कि एगो लॉन्ग टर्म विजन हेबाक चाही, शॉर्ट टर्म विजन हेबाक चाही, कि मतलब कि 15 सालमे हम जे छै सोसाइटी लए ई करबै, 5 सालमे ओकरा हम हर सालके हमर गोल ई छै, बुझलियै? तऽ से जे अगर अहाँ पहिलेसँ सेट कऽ के राखबै, ओहिपर सोचि कऽ राखबै, तऽ हमरा नहि लागैए कि कोनो चीज जे छै मुश्किल छै। हर चीज जे छै से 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 इंसान पा सकै छै। भाईजी, अहाँके जे गप सुनलियै हँ, ठीक छै, तऽ लागि रहल छै कि मतलब अहाँ जे अचीवमेंट करने छियै ने, हमरा लागि रहल छै ओ अचीवमेंट हमर छै। अहाँ एहि हिसाबसँ, एहि तरीकासँ हरेक चीज कतेक प्यारसँ समझा रहल छियै। हमरा लागैए कि पूरा मिथिलावासीमे जे जन ई इंटरव्यू आओर फैलतै तऽ एकटा पॉजिटिविटी के एकटा इन्वायरमेंट बनतै, कियाकि हमर सबके थीम छै हमर नानी कहानी पेज के जे मिथिला के बात कुंदन के साथ जे शो छै छोट मोट जे स्टार्ट भेल छै, छोट मोट कतऽ रहलै, आब भाईजी से आबऽ लगलखिन तऽ एकटा पैघ भऽ चुकल छै। ओ जे एकटा शो छै ओकर एकेटा थीम छै पॉजिटिविटी फैलेना, यानी हम सब मंच पर बैस के निगेटिव गप करबे नहीं करबे, सरकार से प्रश्नो पूछबे पॉजिटिव वे में पूछबे, सरकार से हरेक चीज पूछबे, लेकिन ओकर तरीका रहते पॉजिटिव तरीका से, नहीं कि हम जे छै निगेटिविटी से और आदमी के भड़का के नहि। भाईजी अहाँ के बारे में बता दी, अहाँ के बारे में बहुत चीज सुनलियै और आगू हम मिथिलावासी बतबऽ चाहै छी। Society of neuro science, Japan neuro society, international brain research organ injection, American pain society, German neuro science society सहित अनेको अंतरराष्ट्रीय संस्था के सदस्य अहाँ सेहो छियै। एकर अलावा अमेरिका, जर्मनी, भारत के प्रतिष्ठित संस्था के गेस्ट लेक्चर सेहो, अहाँ गेस्ट में लेक्चरशिप सेहो दै छियै अहाँ कॉलेजेस वगैरह में। जी भाईजी, एहिके बारे में किछु बतेबियौ। हाँ, तऽ ई जे छै जेना गेस्ट लेक्चर जे अपॉर्चुनिटी होइ छै, एहिमे होइ छै कि अहाँ जे छै अहाँके मौका भेटैए कि अहाँ अपन जे रिसर्च छै ओकरा अहाँ जे छै आम जे स्टूडेंट्स जे छै यंग ग्रोइंग स्टूडेंट छै से ओकरा तक पहुँचा सकियौ, हुनकर इंटरेस्ट डेवलप कराबियौ। कियाकि रिसर्च जे छै जे छै I think foundation छै कोनो देशके जे आगू बढ़ैके सक्सेसके, लाइक you know कि अहाँ कोनो डिस्कवरी केलहुँ, आगू बढ़लहुँ आओर कोनो नया टेक्नोलॉजी आनलियै, चाहे ओ इण्डियामे हो, चाहे यूएसमे हो, चाहे ओ यूरोपमे हो, तऽ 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 एहिमे की होइ छै कि अहाँके गेस्ट लेक्चरके सँ एगो जे हमरा हमरा अपन जे फीलिंग ई छै कि गेस्ट लेक्चरके थ्रू जे छै हम अपना जे वापस जे से not only अपन कंट्री बट ऑल्सो दोसरो जगहसँ जे छै अहाँ जे छै कनेक्टमे होइ छियै आओर अहाँके मौका भेटैए कि अहाँ अपन जे रिसर्च जे छै से शेयर कऽ सकियौ। प्लस अहाँ ओकरा सबसँ सीख सकै छियै बहुते रास चीज जे छै। जखन क्वेश्चन जेना कहै छै ने कि कि सबसँ इम्पोर्टेंट जे छै क्वेश्चन करबाक चाही, बुझलियै कि हमरा जखन जखन क्वेश्चंस होइ छै ने, ओ क्वेश्चन जे होइ छै कोनो क्वेश्चन जे हम बचपनमे छलियै कतेक बेर होइ छै ने कि अरे ई क्वेश्चन खराब छै, ई क्वेश्चन जे छै नीक नहि छै, ई क्वेश्चन बहुत नीक। कोनो क्वेश्चन जे छै खराब नहि होइ छै, कियाकि ओ जे क्वेश्चन जे छै उएह जे छै जे आविष्कारके पाछूके जे छै अथी छै, अहाँके की छै ओकरा कुंजी कहल जाइ छै। जेना कहलहुँ ने कि कुंजी खोलैके कोनो बड़का आविष्कार जे छै एनाही नहि कि एगो अहाँ एगो बड़का क्वेश्चन पूछि देलियै, ओकरा ओहि बड़का क्वेश्चंसके पहिले बहुत छोट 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 क्वेश्चंस पूछल जाइ छै जाहिसँ ओ बड़का बनै छै। तऽ जेना जेना ई सब जे गेस्ट लेक्चर्स आओर ई सब जे मीटिंग्स होइ छै एहिमे हमरो सबके अपॉर्चुनिटी भेटै छै, जाहिमे हमसब जे छै ब्राइट स्टूडेंट्स जे छै ओकरा सबसँ इंटरेक्ट करै छियै, ओ सब जे छै क्वेश्चंस पूछै छै जे हमरा सबके दोबारासँ रिसर्चके जे हमसब लाइक you know अपना रिसर्च करै छियै, अरे हाँ ई क्वेश्चन तऽ बहुत ठीक छलै, किया कियाकि एहि क्वेश्चन जे छै हम सोचने छलियै बट एकरा बारेमे हम जे छै ज्यादा विचार नहि केलियै, किया कियाकि हमरा लागल कि ओहि टाइममे शायद छोट क्वेश्चन रहलै। तऽ जखन अहाँ एना इंटरेक्ट करै छियै तऽ अहाँके बहुते रास जे छै लाइक you know तऽ बहुत रास क्वेश्चन सब जखन पूछल जाइ छै तऽ अहाँके लाइक एगो आइडिया लागल छै कि फील्डमे की जरूरत छै, लाइक you know कि कई तरहके ओकरा केना कऽ चेंज करल जाय। प्लस दोसर बात ई भऽ जाइ छै कि जेना हम कहलहुँ कि जेना अगर हमरा इंडियासँ कोनो मौका भेटै छै कि हमरा अगर गेस्ट लेक्चर दैके या कोनो तरहके, तऽ हम ओहि मौकाके नहि छोड़ऽ चाहै छियै। किया कियाकि हमरा लागैए कि हम एहि तरहसँ जे छै एहिठाम बैसल बैसल जे छै हम देशके अपन जे छै लोक सबके एना कऽ कऽ हम वापस किछु किछु हिसाबसँ जे छै जागरूक कऽ सकी आओर की कहै छै जेना कहलहुँ कि give back to the society, तऽ से हमर जे छै अथी रहै छै विचार यऽ ओकर पाछूके। भाईजी 1996 मे अहाँके पिताजी के बारे में हम पूरा मिथिलावासी के अहाँ बतेबियौ। ओ ऑलरेडी जे छथिन प्रेसिडेंट पुलिस मेडल जे छै हुनका अपन सर्विस के लेल भेटल छलै। हम चाहै छी कि अपन पिताजी के बारे में बतेबियौ और पूरा मिथिलावासी के, संग संग जे अवार्ड भेटल छलै ओहिके बारे में। बहुत अहाँ छोट हेबै ओहि टाइम में, ओ चीज हम पूरा मिथिलावासी के जानबऽ चाहै छी, अहाँके माध्यम से जानऽ चाहै छी। तऽ हमर हम ई कहबै कि हमर पिताजी छै जे छलखिन छथिन, हुनकर जे छै विचार आओर हुनकर जे छै द वे उन्होंने हम सबको लाइक हमरा सब हमर तीनू दुनू भाय आओर बहिनके जे ग्रो केलखिन ओकर कोनो मिसाल नहि छै एक्चुअली। आओर जे छै हुनका जे अवार्ड भेटलै, हुनका अवार्ड जे छलै से I think जे छै आइ तक हमर सबके जे जतेक अवार्ड छै, I think ओ जे अवार्ड ओकर कहानी जे छै शायद ओहिठामसँ स्टार्ट भेलै। लाइक you know, कहल जाइ छै ने कि जखन अहाँ ओकर ओकर वैल्यू बुझै छियै कि हमर पिताजी बहुत ईमानदार पुलिस ऑफिसर छलखिन आओर हुनकर हुनकर जे छै ईमानदारीके, ऑनेस्टीके जे छै मिसाल छलै। मतलब not only कि फैमिलीमे, बट जे छै की कहै छै कि अहाँके इवन डिपार्टमेंटमे। इवन हमेशा शुरूसँ जे छै छलखिन से पुलिस हेडक्वार्टरमे छलखिन, दिल्ली पुलिस हेडक्वार्टर जे छै ततऽ छलखिन आओर ओतहि रहलखिन। कखनो जे छै ओ ई नहि केलखिन कि हमर ट्रांसफर होय, कोनो थानामे होय, हमहूँ आओर पुलिस जकाँ किछु, मतलब जे छै जेना होइ छै ने कि बहुते रास अफवाह रहै छै, लाइक you know, कतेक चीज होइ छै, लोक कहि दै छै कि पुलिसवला पैसा लै छै, पुलिसवला रिश्वत लै छै, you know, हर तरहके छै, लाइक you know, अफवाह छै। किछो रियलिटी भी हेतै, किछो नॉन रियल भी हेतै, बट जे छै हम पिताजीसँ इएह सिखलियै कि जे छै लाइफमे जे छै कि अगर अहाँ लाइक you know honest छियै आओर जे छै अहाँके जे काज देल गेल है, ओकरा बड़ ऑनेस्टीके साथ करियौ आओर की कहै छै तऽ अहाँ जे छै बहुत दूर तक जेबै ओहिमे सँ। तऽ सएह हमसभ सिखलियै हुनकासँ कि ऑनेस्टी जे छै बहुत इम्पोर्टेंट छै लाइफमे and give up, like you know, कि give back to the society. हुनकासँ जतेक हुनकर हुनका अपन अथी जे छै कहै छै ने कैलिबरमे भेलै, ओ सबके जे छै की कहलखिन, हेल्प केलखिन आओर आइयो करै छथिन आओर जकरा हमरा सबके बहुत लाइक चीज प्राउड छै, हमसब बहुत प्राउड करै छी हुनकासँ। आओर कहबै कि अगर की कहै छै ने, कहल जाइ छै ओ ब्लेसिंग कि अगर अगर नेक्स्ट जन्म होय, कहल जाइ छै कि अगर नेक्स्ट जन्म होय तऽ फेर हमरा उएह पिता आओर माँ भेटै, तऽ एहिसँ बड़का ब्लेसिंग की भऽ सकै छै? भाईजी, अहाँके पिताजीके बात सुनि कऽ, ठीक छै, एकटा बात हमहूँ अखन कहऽ चाहै छी कि हमरो पिताजी छलखिन, हमर रोल मॉडल छलखिन आओर शायदे कोनो एहन जगह नहि हेतै जतऽ हमर पापा बजऽ लगैत हेथिन तऽ दुनिया नहि सुनैत हेतै। लेकिन हमर सबके दुर्भाग्य छलै, एहिसँ 18 साल पहिले हमर पिताजीके डेथ भऽ गेलै लीवर कैंसरसँ। आओर ओहि टाइम सब ई कहै छै कैंसर जे छै पीला खेलासँ होइ छै। ई सवाल छै भाईजी उएहमे, तऽ हमर पापाजी तऽ सुपारी तक नहि खाइ छलखिन, ठीक छै? आओर वो पूरा मतलब ओ टीचर छलखिन, बहुत ईमानदार टीचर आओर बहुत हेल्पफुल टीचर आओर बहुत जगह जे छथिन फ्रीमे सेहो जाकऽ गरीब सबके पढ़बै छलखिन आओर अपन जतऽ पढ़ाइके जतऽ नीक मूल्य भेटो तैयो पढ़बै छलखिन कि फैमिलियो चलेबाक छलै। तऽ हमसब हुनकेसँ, हमर तऽ हम शायद 5 या 6 क्लासमे हेबै तहन हमर पप्पाजीके डेथ भऽ गेलै। ओकर मम्मी हमर बहुत स्ट्रगल करलकै। हमसब तीन भाई बीटेक इंजीनियर बनलियै आओर एकटा भाईजी छथिन, ओ मैनेजर छथिन। तऽ मम्मीके बहुत आओर नानी जी जिनकर नाम तेज छै, बहुत छै। तऽ भाईजी, एकटा चीज कहै छी, आदमीमे एकटा जे छै कैंसरके लऽ कऽ एकटा छै, ठीक छै, कि बड आदमी पीबै छै, खाइ छै, तहन कैंसर होइ छै। लेकिन हम तऽ अपन फैमिलीमे देखलियै, हमर पापा तऽ एकटा सुपारी तक नहि खाइ छलखिन, तऽ हुनका कैंसर जे भेलै, ठीक छै, तऽ ओकर पाछू की रीजन छै कि आदमीके कोन गलती से शायद मे बी ई मतलब अहाँके डिपार्टमेंट के छै कि नहि छै, हमरा नहि पता भाईजी, लेकिन एहि पर जानऽ चाहै छी जे जे आदमी मानि लिअ सुपारी नहि खा रहल छै, किछु नहि खा रहल छै, मॉर्निंग वॉक कऽ रहल छै, बस हुनकर साइज कनि ज्यादा छलै, पेट के साइज कनि ज्यादा बढ़ि गेल छलै, बट ओ कैंसर के शिकार भेल छलखिन। तऽ भाई, एहि पर किछु हमरा सबके बतबियौ। देखियौ, सॉरी कुंदन, सुनि कऽ दुख भेल हमरा कि अहाँ एतेक जल्दी अपन पिताजीके खो देलियै आओर ओहो लिवर कैंसरसँ। I think cancer जे छै अहाँके बहुत बहुत मतलब सिर्फ इएह नहि कहै छै कि खाय पियैसँ जे छै या स्मोकिंग करै छै से छै। ई डेफिनेटली ई सब चीज एड करै छै, डेफिनेटली जे छै कि इंस्टिगेट करत आओर अथी प्रॉब्लम कऽ सकै छै, तऽ एहिमे कोनो दोरा नहि छै। बट एकर अलावा जेना अहाँ कहलियै कि अहाँके पिताजी जे छलखिन से नहि किछो एना तरहके गुटखा खेलहुँ या सुपारी खेलहुँ या कोनो तरहके अथी नहि केलहुँ, बट तैयो जे एपिजेनेटिक कहल जाइ छै एकरा, इन्वायरमेंटल फैक्टर होइ छै, बहुते रास जे छै चीज जे छै जे सराउंडिंगमे छै, करेक्ट, जे अहाँके नहियो पता चलत, बुझलियै? कि कतेक बेर होइ छै कि अहाँ जे छै सोचै छी कि हम ई पानि पी रहल छी आओर पानि जे छै कतहुसँ कंटेमिनेट भऽ रहल छै, करेक्ट, आओर बहुत टाइम तक ओ कंटेमिनेट रहलै, तऽ ओहियोसँ भऽ सकै छै। तऽ बहुते रास रीजन छै, बहुते रास फैक्टर छै आओर ओकरा नेल करनाइ जे छै बहुत बहुत मुश्किल छै, लाइक you know, कि कई वजहसँ। तऽ हम ई कहबै कि तऽ ई ई ई जस्ट लाइक अनफॉर्चुनेट सिचुएशन भऽ जाइ छै कि जे कतेक बेर जे छै, जेना जेना आइ काल्हि अहाँ सुनबै कतेक जे छै यंग जे छै जे 40 सालमे लोकके कार्डियक अरेस्ट भऽ रहल छै, बुझलियै, देखलियै, सुनने हेबै बहुते रास जे छै यंग जे छै लोक जे छै से कार्डियक अरेस्टसँ मर रहल छै। आओर लेकिन ओसब हेल्दी छै, ओकरा सबके कोनो हेल्थ अथी नहि छै। तऽ ई जे छै एकरा कहना बड़ बड़ मुश्किल भऽ जाइ छै कतेक बेर कि सिस्टम छै फेलियर भऽ सकै छै। आओर बट जरूर कहबै कि लाइक तम्बाकू, गुटखा, कोनो तरहके लाइक you know alcohol, ई सब जे छै ई अहाँके डेफिनेटली जे छै अफेक्ट करै छै आओर इन्स्टिक लाइक स्टार्ट इनिशिएट कऽ सकै छै एकरा। बट एकरा अलावो जे छै से भऽ सकै छै, जेना हम कहलहुँ environmental factor, epigenetic, you know कोनो तरहके genetic also, like you know कतेक बेर जेनेटिक होइ छै, कतेक बेर अपना सबके नहि पता रहै छै कि जे पाछू अपना जेनरेशनमे जे छै ककरो की छलै, लाइक you know problem छलै, तऽ से जे छै से एक एक जेनरेशनमे नहि भेलै, दोसर जेनरेशनमे नहि भेलै, लेकिन ओ तेसर जेनरेशनमे अपने आप एकदमसँ पॉपअप भऽ सकै छै। तऽ से सब चीज जे छै से जेना मतलब छै एकरा सब एकर कैंसर ला कंट्रीब्यूटिंग फैक्टर भऽ सकै छै। भाईजी अहाँ जे एकटा जे एखन कहलियै कि हार्ट अटैक जे ओहि पर एखने सिद्धार्थ शुक्ला एकटा एग्जाम्पल छै। आब इंडिया मे शो चलै छै बिग बॉस कऽ कऽ, और ओहिके बाद हम बिग बॉस देखना छोड़ि देलियै, देखलियै ओहि सीजन हम देखने छलियै, और हुनकर एहन छलै भाईजी कि मतलब एतेक मतलब बॉडी पूरा फिट, और जे जर्नी हमसब देखने छलियै बिग बॉस के अंदर मे बंदा पूरा फिट छलै, लेकिन लास्ट मोमेंट पर इएह जे कहलियै। भाईजी एकटा जे बतेबी, अपना सब 1 घंटा 10 मिनट से बात कर रहल छी, लेकिन लगबे नहि करले कि घंटा बीत गेलै। और ठीक छै, और अपना सबके बात जे छै एते पॉजिटिव वे मे, किछु टेक्निकल इशू सेहो छै कि सेम टाइम हम रिएक्शनो नहि दऽ पाबै छियै, लैपटॉप के यूज लेबऽ पड़ै छै सेकंड सिस्टम के। लेकिन भाई अहाँके जर्नी और अहाँके बात हमरा लागैया कि बहुत मिथिलावासी के जे छै एकटा उम्मीद के नया किरण देखेने हेतै। और मिथिलावासी के मतलब हम एहि दुआरे मिथिला के धन्यवाद करै छियै कि हमरा अहाँके बैस के बहुत आदमी काफी संख्या में सुनल कि बहुत सारा कमेंट जे मतलब अदर सिस्टम पर हम देख सकै छियै, बट स्ट्रीम यार्ड से छै हम अहाँ ओहि पर डायरेक्ट नहि देख सकै छियै, बार बार हमरा इम्हर ध्यान भटकेबऽ पड़तै, तर कमेंट्स नहि लेलियै। लेकिन भाई जते कमेंट्स एलै, ठीक छै, ओ कमेंट्स अपन सबके बात कते पॉजिटिव देखेलकै, अतेक पब्लिक के रिस्पॉन्स कते पॉजिटिव आबि रहल छै। भाईजी एक बेर अहाँके दिल से फेर धन्यवाद हम कहि रहल छी। तऽ भाईजी यदि फ्यूचर में यदि मिथिला में आबि कऽ, ठीक छै, कोनो मतलब ग्राउंड पर आबि कऽ इन फ्यूचर, ठीक छै, अहाँ बतेलियै जेना जाइ छियै गाम ताम तऽ अहाँ ऑलरेडी स्कूल वगैरह विजिट करै छियै, लेकिन इन फ्यूचर कोनो कैंप तैम्प लगबैके एहन हेतै, ओहि टाइम अहाँ फ्री रहबै तऽ अहाँ की मिथिलावासी के लेल भाईजी अवेलेबल रहबै? बिल्कुल बिल्कुल, हमर अगर सौभाग्य हेतै कि हम कोनो तरहसँ जे छै हेल्प कऽ सकी अपना मिथिलावासीके, आओर जखन हम ओहि दौरान ओहिठाम रहबै, बिल्कुल। जी भाईजी, तऽ भाईजी तऽ अहाँ से बात कऽ के बहुत बढ़िया लगलै, बहुत सारा चीज जे छै, ठीक छै, ई घंटा के दौरान मिस करने के लेल क्षमा चाहै छी, लेकिन अपना सब जे छै मतलब हमरा बहुत नीक लागल अहाँ से बात कऽ कऽ। आ भाईजी ई जे पेज के जे मुहिम चलि रहल छै नानी के कहानी के जरिए हरेक सक्सेसफुल और जे हरेक आदमी जे अपन फील्ड में नीक काज